नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। आई बैसल तीन दलक बैसार निष्कर्ष विहीन सम्पन्न। एकीकृत नेकपा माओवादी देश में भ्रमलूट मचाउने आरोप, एमाले के नेता केपी ओली के आरोप। निशुल्क आ सर्वसुलभ शिक्षा के लेल राज्य दीर्घकालीन नीति बनाएब रहल शिक्षा राज्य मंत्री लीला भण्डारी कहब। सरलाई खजरिया में रहल सरस्वती उच्च में अनेरासोबी केने तालाबंदी आई दोपहर से खुजल। जच्चुकाली के रशियन राजदूत द्वारा निरीक्षण। नेपाली कांग्रेस संविधान लेखन कार्यतालिका परिवर्तनक अड़ान रखला बाद आई बैसल तीन दलक बैसार निष्कर्ष विहीन सम्पन्न भेल अछि। शान्ति तथा पुनर्निर्माण मंत्रालय सिंहदरबार में दोपहर बैसल बैसार में नेपाली कांग्रेस शासकीय स्वरूप बारे गलत निर्णय कर वा मतदान से निष्कर्ष निकल नहीं जा सकैया अड़ान रखला बाद बैसार बिना निष्कर्ष सम्पन्न भेल अछि। बैसारक बाद कांग्रेस महामंत्री कृष्ण प्रसाद सिटौला शासकीय स्वरूपक विषय में मतदान से तह लगावा के विषय नहीं रहल बतौने छलथि। राज्य पुनर्संरचना समिति प्रतिवेदन आला बाद ताही में जोड़िकर शासकीय स्वरूप के निर्णय कर पड़त सिटौला के कहब छलनि। संविधान जारी कर 5 महीना के समय बाँकी रहल दावी करैत ओ कार्यतालिका परिमार्जन कर पड़त बतौने छलथि। कांग्रेस कार्यपालिका आ कार्यतालिका परिवर्तन के प्रस्ताव कला बाद संवैधानिक समिति में छलफल करसन बैसार समाप्त भेल माओवादी नेता देवगुरुङ जानकारी दिलनि। कांग्रेस शान्ति प्रक्रिया के काम सहज ढंग से अगाडि नहीं बढ़ल सम्बन्ध में समेत ध्यानाकर्षण करौने अछि। शासकीय स्वरूप में सहमति तथा कार्यतालिका परिमार्जन लगायतक विषय में छलफल कर तीन दलक बैसार काल्हि फेर सब बैसत नेता सब बतौने अछि। एकीकृत नेकपा माओवादी केन्द्रीय समितिक आई बैसल बैसार में अध्यक्ष आ वरिष्ठ उपाध्यक्षक प्रस्ताव पर टिप्पणी कर के क्रम जारी रहल। आजुक बैसार में 10 गोटे अपन अपन धारणा रखने छल। प्रस्ताव पर अपन अपन धारणा राख के काम बाकी रहल बैसार काल्हि भोर 11 बजे धरि तक के लेल स्थगित कयल गेल अछि। शीर्ष नेता सब तीन दलक बैसार में जाय पड़ऽ के कारण किछु देर में मात्रे माओवादी केन्द्रीय समितिक बैसार बैसल छल। सब सदस्य सब अपन धारणा रखला बाद अध्यक्ष आ वरिष्ठ उपाध्यक्ष बैसार में उठल प्रश्न तथा जिज्ञासा सबक जवाब देबऽ के कार्यक्रम रहल अछि। नेकपा एमाले के नेता केपी शर्मा ओली शान्ति प्रक्रिया के नाम में एकीकृत नेकपा माओवादी देश में भ्रमलूट मचाउने आरोप लगौने अछि। धौलागिरी अंचल स्तरीय कार्यकर्ता प्रशिक्षण कार्यक्रम के आइ बागलुङ में सम्बोधन करैत ओली शिविर में नहीं रहल लड़ाकू के नाम में उठौने पैसा माओवादी नेता सब हथियोने बतौने अछि। माओवादी दल कांग्रेस आ एमाले सहित के राष्ट्रिय सरकार नहीं बन धरि शान्ति प्रक्रिया आ संविधान समेत जारी नहीं हैत ओली के कहब छलनि। संविधान सभा के म्याद सम्बन्धी सर्वोच्च के आदेश प्रति संकेत करैत ओली संविधान संशोधन के नाम में संक्रमण काल लौनाई नीक नहीं रहल तोकल गेल समय में संविधान लेखन के काम सकाबऽ पड़त बतौने छलथि। 2 दिन धरि चलऽवला कार्यकर्ता प्रशिक्षण भेला में एमाले उपाध्यक्ष वामदेव गौतम, महासचिव ईश्वर पोखरेल, सचिव शंकर पोखरेल लगायतक प्रशिक्षण देबऽ के कार्यक्रम रहल अछि। जमघट में धौलागिरी अंचलक 4 जिला के अगुवा कार्यकर्ता सबके उपस्थिति रहल छल। निशुल्क आ सर्वसुलभ शिक्षा के लेल राज्य दीर्घकालीन नीति बनाएब रहल शिक्षा राज्य मंत्री लीला भण्डारी बतौने अछि। कास्की सारंगकोट गाविस में रहल जनजागृत उच्च माध्यमिक विद्यालय के 51 वार्षिक उत्सव के आइ उद्घाटन करैत वो सामुदायिक विद्यालय सब गुणस्तर में ध्यान देबऽ पड़बाक में जोर देबऽ पड़त बतौने छली। राज्य मंत्री भण्डारी शिक्षा ऐन आ नियमावली में संशोधन वर्षो से यथावत रहल शिक्षक आ शिक्षा क्षेत्रक समस्या समाधान करऽ के पक्ष में सरकार रहल स्पष्ट कयलनि। सर्लाहीक हजरिया 8 में रहल सरस्वती उच्च माध्यमिक विद्यालय में अनेरा सोबी केने तालाबंदी आई दोपहर से खुजल अछि। प्रशासन व्यवस्थापन समिति एकीकृत नेकपा माओवादी बाहेकक प्रमुख राजनीतिक दलक प्रतिनिधि आ विद्यार्थी संगठन बीच 7 बुंदे सहमति भेला बाद विद्यालय में लगाओल गेल ताला दोपहर 2 बजे से खुजल अछि। विद्यालय शान्ति क्षेत्र घोषणा कार्यान्वयन होबऽ पड़ऽ के शिक्षक सबके विद्यालय में राजनीति कर नहीं मिल के विद्यालय के कामकाज के चौतरफी छलफल के बाद मात्र अगाडि बढ़ पड़बाक करबाक शिक्षक सबक विदा के दिन के सेहो तलब कटौती होबय पड़ऽ के 7 बुंदे सहमति भेल अनेरा सोभित जिला उपाध्यक्ष आशीष पटेल जानकारी दिलनि। स्थानीय विकास मंत्रालय स्थानीय निकाय संचालन के लेल गठित दलीय संयंत्र खारिज करऽ के निर्णय कयलक अछि। अख्तियार दुरूपयोग अनुसंधान आयोगक निर्देशन अनुसार मंत्री स्तरीय निर्णय से संयंत्र खारिज कयल गेल बताओल गेल अछि। आजुक निर्णय अनुसार आब स्थानीय निकायक संचालन के अधिकार कार्यकारी सचिव सब के हेतैक। अख्तियार निर्देशन अनुसार ई निर्णय कयल गेल स्थानीय विकास मंत्री टोप बहादुर रायमाझी बतौने अछि। दल से विमर्श कऽ कऽ और विकल्प खोजत जाय तक माझी के जानकारी दिलनि। विगत सप्ताह अख्तियार संयंत्र खारिज कऽ कऽ उपभोक्ता समिति के जिम्मेवार बनाबऽ लेल मंत्रालय के निर्देशन देने छल। आब गाविस नगरपालिका आ जिला विकास समिति के कार्यकारी सचिव दोसर निर्णय नहि आबऽ धरि काम चलाऊ ढंग से काज करऽ के निर्णय कयल गेल बताओल गेल अछि। सम्पूर्ण सरोकार वाला पक्ष सब संगक विमर्श के बाद और विकल्प के विषय में निर्णय कयल जायत स्थानीय विकास मंत्रालय जनौलक अछि। नेपालक लेल रसियन राजदूत डाक्टर सर्गे भी भेरिच किन बंद के अवस्था में पहुंच गेल जनकपुर सिगरेट फैक्ट्री के अवस्था पर दुख व्यक्त करने अछि। एहि क्षेत्रक एकटा पैघ उद्योग के रूप में रहल सिगरेट फैक्ट्री फेर से संचालन करबा लेल उच्च मनोबल के संग आगू बढ़वा लेल किन आग्रह कयने अछि। सन 1964 में रूस सरकारक सहयोग से निर्मित जनकपुर सिगरेट फैक्ट्री निरीक्षण करबा लेल जनकपुर आयल राजदूत किन पत्रकार सब संग बातचीत करैत बतौने अछि। कारखाना संचालन में रूस सरकार कोन प्रकार के सहयोग करऽ जा रहल अछि पत्रकार द्वारा पूछल गेल प्रश्नक जवाब में कारखाना निरीक्षण के क्रम में देखल गेल तथ्यक प्रतिवेदन रूस सरकार समक्ष बुझौलाक बादे एहि विषय में किछु कहल जा सकैया ओ राजदूत किन बतौने छलथि। कारखाना संचालन हेबाक एखनो पर्याप्त संभावना अछि उल्लेख करैत एहि के लेल सम्पूर्ण सरोकार वाला पक्षक उच्च सोच के आवश्यकता छै किन बतौलनि। कारखानाक अधिकांश मशीन सब सेहो स्थापना काले के रहल आ एकर अध्ययन करबा लेल रूस के प्राविधिक टोली से अनुगमन करबा लेल आग्रह कयल जेतैक किन जानकारी देलनि। एहि पहिने कारखाना के निरीक्षण के क्रम में कारखानाक महाप्रबंधक राम स्वार्थ यादव देश के राजनीतिक अस्थिरता से महाप्रबंधक परिवर्तन भ रहला से कारखाना एखन एहि अवस्था में पहुंचल बतौने छलखिन। रकम आ कच्चा पदार्थक अभाव से कारखाना में सिगरेटक उत्पादन करीब 8 महीना से पूर्ण रूपेण बंद रहल अछि। तत्काल कारखाना संचालन करबा लेल 52 करोड़ रुपया उपलब्ध करबा लेल सरकार संग मांग कयल गेल अछि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई कहलनि जे केकरो कहला से आ वो मैदान छोड़ कऽ नहीं जाता। विराटनगर में एकटा कार्यक्रम के संबोधित करैत भट्टराई कहलनि जे शांति आ संविधान पूरा नहीं होबऽ धरि वर्तमान सरकार मैदान छोड़ कऽ भागऽ वाला नहीं अछि। शांति आ संविधानक कार्यभार पूरा करबा लेल वर्तमान सरकार गठन भेल अछि हुनकर कहब छलनि। विगत के सरकार सब शांति आ संविधानक पक्ष में काज नहीं कऽ सकल उल्लेख करैत विगत 3 महीना में बहुत काज भेल अछि भट्टराईक दावा छलनि। एहि सरकार से जनता सेहो आशा रखने अछि। हल्ला के भर मात्र सरकार परिवर्तन नहीं हेतैक हुनक कहब छलनि। राजनीतिक तरलता के कारण सोच अनुसार के आर्थिक उपलब्धि प्राप्त नहीं भ सकल प्रधानमंत्री भट्टराई के कहब छलनि। महिला अंडर 90 चैंपियन क्षेत्र नंबर 7 जनकपुर खिलाड़ी सबके भव्य स्वागत करैत जनकपुर में आई विजय रैली निकालल गेल अछि। विगत रवि दिन अंडर 19 राष्ट्रीय 2020 क्रिकेट फाइनल क्षेत्र नंबर 4 भेराभा के 6 विकेट से पराजित करैत जनकपुर विजय प्राप्त केने छल। जनकपुरक यात्री निवास से निकलल खिलाड़ी सबक शोभा यात्रा नगरक विभिन्न भाग के परिक्रमा केने छल। शोभा यात्रा के क्रम में जनकपुरक विभिन्न संघ संस्था, स्थानीय युवा क्लब, निजी विद्यालय भव्य रूप में स्वागत केने छल। शोभा यात्रा के क्रम में राम युवा कमिटी, महावीर युवा कमिटी, डेफोडेल्स पब्लिक स्कूल सहितक विद्यालय एवं संघ संस्था सब विजेता महिला खिलाड़ी सबके भव्य स्वागत केने छल। तहिना जिला क्रिकेट संघ क्षेत्र नंबर 7 आयोजना में सम्पन्न एकटा कार्यक्रम के धनुषाक प्रमुख जिला अधिकारी वीरेंद्र कुमार यादव महिला खिलाड़ी सबके सम्मान केने अछि। क्षेत्र नंबर 7 जनकपुर के पहिल बेर राष्ट्रीय उपाधि प्राप्त करबा में सफलता प्राप्त भेल अछि। नेपाली सेना में अपन समुदाय के प्रतिनिधित्व के मांग करैत पूर्वी थरुवान कोचिला संयुक्त संघर्ष समिति आह्वान केने बंदक कारण आइ दोसर दिन सेहो पूर्व के विभिन्न जिला के जनजीवन प्रभावित भेल छल। बंदक कारण पूर्व पश्चिम राजमार्ग सहित झापा, मोरंग, सुनसरी, सिरहा, सप्तरी आ उदयपुर में भिनसरे से यातायातक सवारी साधन सब चल नहि सकला बाद यात्रु सब समस्या में पड़ल छल। तहिना बाजार, दोकान, शिक्षण संस्थान आ कल कारखाना सेहो ठप रहल छल। बंदकर्ता इटहरी, धरान, लालबंदी सहितक स्थान में नाराबाजी सहित प्रदर्शन केने छल। एहिसँ आगू काल्हि सेहो वएह मांग राखि कऽ संघर्ष समिति ओ जिला बंदक आह्वान केने छल। मधेसी युवा के नेपाली सेना में समूहगत रूप में प्रवेश कराबऽ में तैयारी भेला बाद नेपाली आदिवासी जनजाति संघक अध्यक्ष राजकुमार लेखी सेहो अपन समुदाय के युवा के सेना में भर्ती कराबऽ के मांग केने छल। शासकीय स्वरूप के संबंध में रहल विवाद में सहमति जुटाबऽ के प्रयास में बैसल विवाद समाधान उप समिति के बैसार आइ फेर निष्कर्ष विहीन भेल अछि। सिंहदरबार स्थित उप समिति के कार्यालय में बैसल बैसार में कांग्रेस अड़ान नहि छोड़ला बाद सहमति होबऽ नहि सकल। एहिसँ आगू काल्हि वएह विषय में सहमति करत दू बेर बैसार बैसल प्रमुख तीन दलक शीर्ष नेता के बैसार निष्कर्ष विहीन भेला बाद सहमति के प्रयास में उप समिति में फेर विमर्श भेल छल। उप समिति में सहमति होबऽ नहि सकला बाद आइ बिरिया में तीन दलक शीर्ष नेता सभक बैसार सेहो बैसल निष्कर्ष विहीन सम्पन्न भेल छल। जनकपुर उद्योग वाणिज्य संघ जनकपुर से आंतरिक राजस्व कार्यालय स्थानांतरण करऽ के विरोध में जनकपुरक संपूर्ण व्यापारिक प्रतिष्ठान बंद करऽ के निर्णय कयलक अछि। जनकपुर से आंतरिक राजस्व कार्यालय के सेवा केंद्र के रूप में बर्दीबांस लऽ जयबाक सरकारक निर्णय के विरोध में संघ परसू एक दिन संपूर्ण दोकान, उद्योग, कल कारखाना सहितक बंद करऽ के निर्णय कयलक अछि। संघक पदाधिकारी सभक आइ सम्पन्न बैसार ई निर्णय कयने संघक अध्यक्ष श्याम प्रसाद शाह जानकारी देने अछि। सरकारक एहि निर्णय के विरोध में आगामी संघर्षक कार्यक्रम परसू तय कयल जायत अध्यक्ष शाह जानकारी देने अछि। जनकपुर के उपेक्षा के दृष्टि से देखैत सरकार जनकपुर के मरुभूमि बनाबऽ के उद्देश्य से केने शाह आरोप लगेने अछि। भारतक मध्य प्रदेश सरकारक गौवंश वध संशोधन विधेयक 2010 के राष्ट्रपति के तरफ से मंजूरी दऽ देल गेल अछि। संशोधन अधिनियम लागू भऽ गेलाक बाद गौवधक अभियुक्त के अपना विरुद्ध लगाओल गेल आरोप के गलत प्रमाणित करऽ पड़तैक। ई कानून लागू भऽ गेलाक बाद मध्य प्रदेशक कोनो घर में गौ मांस भेटला पर न्यूनतम 5000 जुर्माना लागि सकैया। तहिना जुर्माना के अलावा दोषी के कम से कम 3 साल आ अधिकतम 7 सालक सजा भऽ सकैत अछि। ऑस्ट्रेलिया में खेलल जा रहल सिडनी टेस्ट मैचक पहिल दिन भारतीय टीम मेलबर्न टेस्ट के कहानी दोहरौलक अछि। दोसर टेस्ट के पहिल दिन भारतीय टीम मात्र 191 रन बना कऽ आउट भऽ गेल अछि, जेकर जवाब में पहिल दिनक खेल समाप्त होबऽ धरि ऑस्ट्रेलिया 3 विकेटक क्षति पर 116 रन बनौलक अछि। ऑस्ट्रेलियाक रिकी पोंटिंग 44 आ माइक क्लार्क 47 रन पर not out छथि। भारतक तरफ सँ बैटिंग करैत वीरेन्द्र सहवाग 30, राहुल द्रविड़ 30, सचिन तेंदुलकर 41, बीवीएस लक्ष्मण 2, विराट कोहली 23 आ महेंद्र सिंह धोनी 57 रनक योगदान देलनि। एहिसँ पहिने मेलबर्न में खेलल गेल पहिल टेस्ट में भारत 122 रनक पराजित भेल छल। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 17 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में प्रमुख समाचार एक बेर फेर सँ। आइ बैसल तीन दलक बैसार निष्कर्ष विहीन सम्पन्न। एकीकृत नेकपा माओवादी देश में ब्रह्मलूट मचाउने एमाले के नेता केपी ओली के आरोप। निःशुल्क आ सर्वसुलभ शिक्षा के लेल राज्य दीर्घकालीन नीति बनाबि रहल शिक्षा राज्य मंत्री लीला भंडारी कहब। सर्लाही खजरिया में रहल सरस्वती उच्च माध्यमिक विद्यालय में अनेरा सोबी केने तालाबंदी आई दोपहर से खुजल। जनकपुर चुरोट कारखाना लिमिटेड के रशियन राजदूत द्वारा निरीक्षण। एहिक संग आजुक जानकी समाचार एतय सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक संपूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। ताधरि सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।